नेपाली कांग्रेसक केंद्रीय सदस्य शेखर कोइराला सीट बाँटबखरा में कांग्रेस के 100 सीट नहि देल गेला पर पार्टी भीतर विद्रोह हेबाक चेतावनी देलनि अछि। जनकपुर धाम विमानस्थल में बुधदिन संचारकर्मी संग बात करैत नेता कोइराला आसन्न प्रतिनिधि सभा के चुनावक लेल गठबंधन में नेपाली कांग्रेस कमती में 100 सीट जीतल जेबाक 100 सीट पाओल जेबाक बतौलनि अछि। ओ 165 सीट में समेत मैनेज आ सब खुशी नहि हेबा कहैत कांग्रेस 100 सीट सँ कम में कोनो हालत में व्यवस्थापन होबय नहि सकबाक बतौलनि। ओ एहन अवस्था में विद्रोह तथा विग्रह के स्थिति सिर्जना हेबाक सेहो बतौलनि। ओ न्यायोचित ढंग सँ सीट बाँट बखरा करय सेहो नेतृत्व संग आग्रह केलनि। हामीहरूले 100 सिटभन्दा कम सिट लियौँ भने नेपाली कङ्ग्रेसभित्र विग्रह र विद्रोह हुन सक्ने सम्भावना छ र हाम्रो पार्टी मात्रै एउटा यस्तो पार्टी हो जसमा कि तलैबाट हामीहरू चुनाव गरेर आएका छौँ, वडादेखि नै हामीहरू चुनाव गरेर आएका हुन्छौँ। त न्यायोचित ढङ्गले टिकट वितरण हाम्रो पार्टीभित्र पनि हुनु पर्यो र सँगसँगै गठबन्धनमा 100 सिटभन्दा कम सिट भयो भने विद्रोह र विग्रह नेपाली कङ्ग्रेसमा हुन सक्छ। गठबंधनक अर्थ गठबंधन में आबद्ध दोसर दल सभक संगठन सेहो बना देबाक, पार्टी बचा देबाक, नेता के जोगा देबाक नहि रहल सेहो ओ स्पष्ट केलनि। कोइराला 100 सीट सँ कम में कांग्रेस खुशी भेला पर समानुपातिक मत सेहो कम हेबाक आ अगिला सरकारक नेतृत्व के अवसर सेहो गुमबाक बतौलनि। नेता कोइराला नेपाली कांग्रेस 100 में कमती में 70 सीट जितबाक समेत दावी केलनि। आनुपातिकमा पनि भोट कम हुन्छ र हामीहरूले जुन केन्द्रीय समितिले निर्णय गरेको छ गठबन्धन गर्ने र नेपाली कङ्ग्रेसको नेतृत्वमा सरकार बनाउने भनेर हामीले जुन भनेको छ त्यसलाई मूर्त रूप दिन पनि हामीहरूले 100 सिट लिनुपर्छ भन्ने हो नि हाम्रो। 100 सिटमा काङ्ग्रेसले कति जित्ला? कति जित्छ त्यो त अहिले आजैको दिन आकलन गर्न सक्दैन, तर 100 सिटमा 70 सिट त जित्छ नि। गठबंधन बहुत सीट में जितबाक किसिम से आगा बढ़ल जेबाक नेता कोइराला के कथन अछि। गठबंधन नेपाली कांग्रेसक सरकार बनेबाक उद्देश्य से बनाओल गेल सेहो स्पष्ट केलनि। ओ 1-2 दिन भीतर प्रतिनिधि सभा के सीट बाँट बखरा पूरा हेबाक आ एकर बाद प्रदेश सभा के भागभंडा में बातचीत हेबाक जानकारी देलनि अछि। विमानस्थल में कोइराला के स्वागत कर नेता तथा कार्यकर्ता सब पहुंचल छल।